चालू भऽ गेल छै। लेकिन एहिसँ पहिले अपने सब मैगी खेबै। अच्छा, मैगी खा लेबै। लेकिन ई फुल भऽ गेलैए आओर आब 1-1.5 घंटाके बाद दोसर ट्रेन छै। आओर ई लऽ एलखिन हँ, देखियौ कतेक खूबसूरत लागि रहल छै ई। केहन छै? अमेजिंग। बजरंग बली एहिठाम बैसल छथिन, एहिठाम देख रहल छथिन, हमर फोन लऽ लेथिन। तऽ ई होटलके प्ले एरिया छै, एहिठाम अहाँ रिलैक्स कऽ सकै छियै। देख रहल छियै जे कनि हमरा झूला झुला रहल छथिन, तऽ बस इएह सबके आनन्द लऽ सकै छियै अहाँ। देखै छियै जे बानर महाराज एलखिन हँ आओर एतऽ नहि एलखिन। डोर लॉक कऽ देलियै। आओर ई साँझके नजारा अहाँ सब देख सकै छियै। अन्हार भऽ गेल छै, अन्हार से साथ ही साथ आवाज आबि रहल छै। आब आगाँ देखै छियै जे होटल वाला सबके किछु एहिठमन प्रोग्राम राखल गेल छै, किछु छै नहि छै। एखन हमरा सबके कनि समय भेटल हँ तऽ हम सब सोचलियै जे कनि मार्केट आबि जाइ छी, किछु देख लै छियै, चाहे खाय पीबऽके लेल होइ, चाहे किछु लेबऽके जरूरी सामान होइ, या अहिना घुमि लेबै। और हमर कनिया, इनका बंदूक चलाबऽके एखन मोन भेलन है। ई चाहै छथिन जे हम एहिठमन शॉट लगबियै। शॉट लगबऽ लए कोनो बात नहि, अहाँ ट्राई करैत रहियौ। भाई साहब हुनका गोली भरि कऽ दऽ रहल छथिन। फेर एगो ट्राई कऽ रहल छथिन। हाँ, बहुत बढ़िया, फोड़ि देलखिन ई। मैडम जी, सर जी, बच्चे मैजिक शो देखने के लिए बैठे ना सर जी, ये धीरे स्टार्ट करते अगर आवाज अहाँ सब देख सकै छियै जे होटल वाला सब अभी आप जितने भी ई मैजिक के शो रखलखिन हँ ताकि किछु मनोरंजन भऽ जाय। शो पे और मैजिक शो के टिप्स पर सर बराबर ध्यान दीजिए। अब देखिए, 1 2 3 4 1 2 3 4। आपका नाम? आरो बड़ा होशियार। ये मैंने टेबल पे रखा था और आप जल्दी यहाँ से बाजार जाओ। कम ऑन जॉनी। और मैडम जी, अगर यहाँ फंस गया, ये चड्डे वाला हाथ डाल के निकाल, निकालेगा ना? हेलो बेटा, वो नहीं निकालेगा, दूसरा निकालेगा, वो चड्डे वाला निकालेगा। ये पास से कैमरे बड़े साहब मैडम बच्चों, मगर ये कितना झूठ बोलते हैं, खुले आम झूठ बोलते हैं। नहीं सर, आप उल्लासनगर से नहीं आए। मैं बताऊँ आप कहाँ से आए? आप नाराज तो नहीं हो गए? वहाँ से उठ के यहाँ आए मैडम। एक नंबर, एक नंबर। उल्लासनगर सर, रिंग एकदम टाइट, गोल्ड का टाइट पकड़िए। हाँ, हाथ ऊपर बनाइए सर, टाइट पकड़ के ऊपर। ना ये रिटर्न। दूसरे हाथ से यहाँ पकड़िए और तीसरा हाथ नीचे लगाइए सेठ। तीसरा हाथ नहीं सर, सामने आ जाइए सर, सामने नहीं, सामने देखो साहब। जोर से उसके ऊपर एक फूक मारिए सेठ। ये सर, पहली बात आपको पता है मैंने आपको यहाँ क्यों बुलाया है? रिंग वो गोल्ड की है मैडम जी, अगर बच्चों के हाथ में देता कहीं घूम जाती, प्रॉब्लम हो जाता। ये बड़े आदमी है, समझदार इंसान है, इनके हाथ से अगर कहीं रिंग घूम भी गया, ये मैडम को भरकर दे सकता। भाई, भरकर दे देना। साहब, इसीलिए बुलाया है। सर बोलो 1 2 3। नहीं, पर बोलो साहब, 1 2 3। 1 2 3। सर बोलो 1 2 3। साहब बोलो वाहिद इतनी तलात अरबा खमसा सीता सबा समानिया तीसा अशरा। हाँ साहब, आपको मेरा वाला इजी था। ये अरबी लैंग्वेज है। सर बोलो सातु दुआ तिया अम पर नीमा आनम। सासू नहीं, सासू को याद करते हैं नहीं, सासू याद नहीं करते। सर जी, एक ये वाला हाथ हटा दीजिए। हाँ, इस हाथ को ऊपर करिए, ठीक है? मैं 1 2 3 कहूँगा सर जी, आप रिंग छोड़ना, ठीक है? गिरता है मैं उठाकर मैडम को देता हूँ गोल्ड का है। अगर कहीं घूम गया मैडम, जो प्राइस है ये सर से भरकर ले लेंगे, ठीक है? मैडम बोलता है यस। हाँ, हाथ ऊपर बनाइए सर, ऊपर। हाँ जी, 1 2 3। Thank you very much साहब। बच्चा नीचे मारो नीचे। हाँ ये गोल्ड का यार नहीं है। सर आपने नाम क्या बताए? शरद साहब, रिंग दे दीजिए। नहीं बच्चा पीछे आ जाइए। हाँ तुम्ही दोघे होईल, तुम्ही दोघे होईल। रुक जाइए, चला गया। बोलो जाने दो, जाने दो बोलता है। ये जाने तो बोलता है। जाने दो नहीं सर जी, ज्यादा दूर नहीं गई। बोलो मैं 6 महीने से भूखी हूँ। हाँ खून पीछा मेरा। सर भूखा लगता है। तो गुड मॉर्निंग सबके। और ई दोसर दिन आई हमर सबके जा रहल छियै आब जलखै करऽ, नाश्ता करऽ जा रहल छियै। जेके टाइमिंग छै 8 से 10, एखन बजलै हँ 9। चलू नाश्ता कऽ लै छी, अपना सबके चेकआउट करऽके छै एहिठामसँ। भोरेके नजारा छै होटलके। और ई डाइनिंग के जगह छै होटल में। रात में एते मैजिक शो भेल रहे। और अंदर में डाइनिंग रेस्टोरेंट सेक्शन छै। तो बैग भैया रेडी छै हमर सबके, ऑलमोस्ट पैकिंग भऽ गेल छै। ज़्यादा सामान लेने नहीं रहिए कियाकि एक दिन ला वन नाइट ला आयल रहिए। तऽ एहिठामसँ किछु आओर घुमान करैत एक आध गो पॉइंट आओर छै बाजूमे, तो हमसब सोचलियै जे ओहो घुमि लिए। ओ घुमि कऽ फिर माथेरान स्टेशन पर जाकऽ देखबै जे टॉय ट्रेनके टाइमिंग्स अगर मैच होइ छै तऽ हमसब टॉय ट्रेनसँ सफर करऽके करबै कोशिश, नहि तऽ पदयात्रासँ हमसब आगाँ बढ़बै। साथ ही साथ कनिया हमर ओतऽ रेडी भऽ रहल छथिन, हिनका निकलऽके तैयारी करैत रहू, अहाँ तैयारी करैत रहू, जल्दी जल्दी करियौ। फाइनली हमसब आब चेकआउट कऽ लेलियै हँ। तऽ हमसब आब एखन जा रहल छी खंडाला पॉइंट घूमै लए। और कोन रहै? खंडाला पॉइंट घूमबै और देखबै अपने सब, यदि टॉय ट्रेन के टाइम अपना के मैच होइ छै तऽ अपने सब टॉय ट्रेनसँ जेबै, नहि तऽ वएह ट्रैकसँ अपने सब पदयात्रा करैत आगाँ बढ़बै अपना घरके तरफ। ठीक छै, फेर ओकरा बाद फेर एक बार प्लान कऽ कऽ अपने सब 2-3 दिन लए जरूर एबै माथेरानके। और फेर अहिना जुड़ल रहियौ अहाँ सब, तऽ अहिना हमसब मैथिलीमे छोटका छोटका ब्लॉग्स बनबैत रहबै अलग अलग जगहके, अलग अलग प्लेसेसके, चाहे इंडियामे होइ चाहे इंडियाके बाहर होइ, जतऽ हमसब पहुँच सकी ओतऽ कोशिश करबै जे ई मैथिलीके ब्लॉग्स बनैत रहे हमरा दुनू गोटा। चलियौ तहन आगाँ बढ़ै छी अपने सब। चेकआउट भऽ गेलै, आब हमसब खंडाला पॉइंट जाइ छी। खंडाला पॉइंट जा रहल छियै, चलू तखन फेर ओहो घूमने आबी अपने सब। बजरंग बली एहिठाम बैसल छथिन, एहिठाम देख रहल छथिन, हमर फोन लऽ लेथिन। एहिठाम ई बहुत कॉमन छै अहाँके, खूब सारा बजरंग बली जी भेट जेथिन एहिठाम। आगू नहि जाउ नहि तऽ फोन। नहीं नहीं से वाला बात नहीं छै। और ई हमसब खंडाला पॉइंट के गेट पर आबि गेल छियै, जेना कि अहाँ सब देख सकै छियै काफी लोग सब जा रहल छथिन। आइ रवि छै, संडे छै, तो ओहि हिसाबसँ काफी रश रहै छै। लगभग मुम्बईके क्राउड एहिठमन अबै छै घूमऽ लए, नजदीक पड़ै छै। मात्र मुम्बईसँ 83 किलोमीटर, हमरा सबके ओहिठामसँ लगभग 40-41 किलोमीटर छै। ई हमसब लगभग खंडाला पॉइंट पर पहुँच गेल छियै, नजदीकेमे छै, लेकिन संडे होअके कारण काफी क्राउड भोरे भोरे आबि गेल छै, रश भऽ गेलैए काफी। इएह छै खंडाला पॉइंट। केहन लागल? बहुत बढ़िया, बट रश बहुत छै, ताहि दुआरे फोटो वीडियो नहि भऽ रश पाबि के कनिक दिक्कत भऽ जाइ छै, शनि रवि के दिन ई दिक्कत होइ छै। पीछा अहाँ खूबसूरती देख सकै छियै खंडाला घाटके। और काफी रश भेलाके कारण ओहि तरहसँ हमसब वीडियो नहि बना पाबि रहल छियै। तखनो काफी सारा एहिठाम पॉइंट्स देख लेलियै। और एहिठाम श्री राम जी के मंदिर छन मार्केट एरिया में। पूरा मैप बनेने छै जे कोन कोन पॉइंट अहाँ सब घुमि सकै छियै एना कऽ कऽ। तो जखनो अबियौ तऽ अहाँ सब पहिने ई मैप देख लिअ, एहिमे पॉइंट्स देख लिअ कोन कोन छै। जस्ट ई राम मंदिर के बाजुएमे ई बनल छन। आब हमसब निकलि रहल छियै, लेकिन निकलैत निकलैत सोचलियै जे एहिठमन बहुत कॉमन छै जे गोला खा ली। गोला तऽ बहुत खेने छी, लेकिन ई एहिठमन कनिक अलग अलग तरहके अहाँ सब देख सकै छियै जे ड्राई फ्रूट डिश गोला, तऽ बादशाही डिश गोला, फालूदा वगैरह सब किछु छै, अलग अलग गोला। तऽ हम तऽ सोचलियै जे एकटा गोला हमहूँ सब ट्राई कऽ लियै। तऽ ई भाई साहब बना रहल छथिन। ड्राई फ्रूट गोला बनि रहल छै एहि मौसम में, और ये ठंडा के मौसम छै और ठंडा के मौसम में ड्राई फ्रूट गोला खाय के अलगे मजा छै। से बात तऽ बना छै रहल छथिन जे ठंड के मौसम में जे ठंड खइयो तऽ और ज्यादा मजा आबै छै, ठंडा ठंडा चीज सब। बना रहल छथिन, सएह हम तऽ देख रहल छी जे केना बना रहल छथिन। नहि, हमहूँ कखनो जल्दी कॉमनली भेटै नहि छै अपना सबके ओहिठमन। गोला तऽ बहुत भेटै छै, लेकिन एहि तरहके ड्राई फ्रूट्स वाला जे गोला होइ छै से सब अपनाके नहि भेटै छै। मैंगो बेरी शेक देख सकै छियै जे काफी सारा चीज सब छै एहिठमन। और ई हमसब एखन मार्केट एरियामे छियै। कीवी मलाई गोला सेहो छै। बहुत सारा रास चीज छै ये। पूछि लै छी हिनकासँ, फेर घर पर बना कऽ खेबै। जरूर। ई बतेता नहि अपन कोनो भी इन्ग्रीडियंट्स, ई सब बतबै नहि छथिन, कियाकि ओ सीक्रेट होइ छै हिनकर सबके जे बेचै छथिन ओहि चीजके। जी रेडी भऽ चुकल छै हमर सबके, देखियौ गोला बनि रहल छै, ऑलमोस्ट डन भऽ गेल छै। आ ओहिमे भाई साहब की की मिलेलखिन हँ से इएह जानथिन, लेकिन ऑलमोस्ट डन भऽ गेलै। और ई लऽ एलखिन हँ, देखियौ कतेक खूबसूरत लागि रहल छै ई आइस गोला। जी आउ तखन शुरुआत कयल जाय। केहन छै? अमेजिंग। रेलवे स्टेशन काफी लाइन लागल छै। कते बजे के छै? 1 बजे के हेतै ने? हँ, नो आइडिया, 15 मिनट पहिने के रहै छै। तऽ ट्रेन आबि गेल छै, लेकिन ई फुल भऽ गेलैए और आब 1-1.5 घंटा के बाद दोसर ट्रेन छै। हमसब सोचि रहल छियै जे पदयात्रा करैत निकलि जाइ छी, या तऽ बहुत समय लगतै। हम पाछाँ देख रहल छी माथेरान, बहुत समय लगतै, तऽ अपने सब पैरे निकलि जाइ छी, वएह ठीक छै, कियाकि ज्यादा नहि स्टेशने जाइके छै लगतै। तऽ हमसब पदयात्रा करैते सोचि रहल छी जे निकलि जइए। तऽ कनिया कहि रहल छथिन जे I love Matheran पर एगो पिक निकालऽ चाहै छथिन। स्टेशन देखा देलहुँ हम, जेनाकि बतेलहुँ जे ई ट्रेन फुल भऽ चुकल छै, तऽ हमसब ओतेक देर वेट नहि कऽ सकै छी। सोचलियै जे बाय वॉक कऽ कऽ पदयात्रा करैत हमसब, एक स्टेशन छै तऽ हालाँकि आधा घंटा लगतै चलैत, तऽ चलि चलि कऽ उम्हर पहुँच जाय, वएह ज्यादा बेटर रहतै। और ई माथेरान स्टेशनके प्लेटफॉर्म भेलै। लोग एहिठमन एगो ई डेमो ट्रेनके इंजन छै जाहिपर सब जन अपन फोटो निकालि रहल छै, टूरिस्ट सब। एगो ट्रेन ओहिठमन ठाढ़ छै जे 1:35 पर खुजतै। और ई ट्रैक देख कऽ अहाँ सब देख सकै छियै जे तो लिखल छै माथेरान स्टेशन। और फाइनली हमर सबके पद यात्रा चालू भऽ गेल छै। लेकिन एहिसँ पहिले अपने सब मैगी खेबै। अच्छा, मैगी खा लेबै। ओना रास्ता इहो छै जे अहाँ सब देख रहल छियै, लेकिन कहल जाइ छै जे ई ट्रैक वाला रास्ता जे छै से शॉर्टकट छै, तऽ हमसब ई ट्रैक रास्ता पकड़ैत पकड़ैत पहुँचैके कोशिशमे छियै। और ई ट्रैकके रास्ता जंगलसँ बीचमे होइत काफी जन पैरे आबै जाइ छै, और हमहूँ सब वएह पदयात्रामे। तऽ ई पदयात्राके कंटिन्यू करैत लगभग आधा घंटा लगतै हमरा सबके पैरे पैरे चलैत। बहुत बढ़िआँ एहिठाम हवा आबि रहल छै और लागै नहि छै जे कोनो दिक्कत वाला बात छै, अहाँ पैरो जा सकै छी आरामसँ। और जेनाकि डिमांड केने रहथिन कनिया, तऽ अपन मैगी ओ खा रहल छथिन। और साथे साथ एहिठाम देखा दी जे ट्रेन आबि रहल छै। और अहाँ सब देख सकै छियै जे एहिठाम एगो मायरा पॉइंट छै, तऽ ई मायरा पॉइंट हमसब सोचि रहल छी जे रास्तामे जहन आबि गेल छै तऽ मायरा पॉइंटो घुमि लेल जाय। और ई ट्रेन आबि रहल छै जेनाकि अहाँ सब देख सकै छियै। तऽ इएह एहिठमनके खासियत छै एगो माथेरानके। इंडियामे गिनल चुनल जगह पर से ई टॉय ट्रेन चलै छै, जाहिमे से एकटा माथेरान छै। मायरा पॉइंटके तरफ हमसब आब आगाँ निकलि रहल छियै आओर देखै छी जे एहिठमनके की नजारा छै, एतऽसँ की केना पॉइंट दिखाई दै छै। आओर ई अपने सब लगभग पॉइंटके तरफ आबि गेल छियै। कनिक आगाँ छै पॉइंट, लेकिन ई पॉइंटसँ पहिने एकटा ई खुफिया रास्ता गेल छै, इहो कोनो पॉइंटे पर हेतै। आओर एम्हर देख सकै छियै जे आब जहन बेसी बरखा हेतै तऽ एतऽसँ झरना खसतै। आबि गेलियै हमसब। तऽ फाइनली मायरा पॉइंटो हमसब घुमि लेलियै। आब एहिठामसँ घरके लेल निकलै छी, तऽ चलल जाय, पदयात्रा चालू कयल जाय फेरो। चलू तहन आगाँ। जास्ती तारीफ केलं अमय, जास्ती तारीफ केलं, स्पीड पकडलं। अमन लॉज स्टेशन पहुँच गेलियै और एम्हरेसँ कनी दूरके 1 मिनटके आगाँ हमरा सबके बाइक भेट जेतै अपन। अहाँ सब देख सकै छियै इएह स्टेशन छै, एते तक ट्रेन चलै छै। तऽ हमर सबके पदयात्रा लगभग एतऽ समाप्त भऽ रहल छै और हमसब आगाँ आब अपन बाइक लऽ कऽ घरके लेल प्रस्थान करबै। फाइनली एहिठाम हमर सबके यात्रा खतम भऽ रहल छै, पदयात्राओ पूरा भेलै और आब एहिठामसँ हमसब अपन बाइक लऽ कऽ फेरो घरके लेल प्रस्थान करबै। तऽ बस हमरा सबके संगे अहिना जुड़ल रहियौ, हमसब अहिना किछु किछु जगहके अहिना एक्सप्लोर करबै, मैथिलीमे वीडियो बनबैत रहबै। बस अहाँ सबके प्यार दैत रहियौ, चैनलके सब्सक्राइब करियौ, लाइक शेयर कमेंट्स करियौ, करियौ, लाइक करियौ, कमेंट करियौ और बताउ अहाँके वीडियो केहन लागल। तऽ सब गोटा आब अपने सब विदा लै छियनि हिनका सबसँ, तऽ एक बेर फेर कहि दियौ। हमर सबके चैनल शरद मोनिका झा मैथिलियंस के शेयर, लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर करू। और अहाँके ई नीक लागल तऽ कमेंट कऽ कऽ सेहो बताउ कि अहाँके ई केहन लागल। चलू आब अपने सब माथेरानके यात्रा तऽ समाप्त करै छी। तऽ जय मिथिला, जय मैथिली।